नमस्कार, टुडे समाचार में अपने सबके स्वागत है। हम सपना समाचार सुगरी चुरोट कारखाना प्रदेश दू सरकार अपना माथात में लेब प्रयास शुरू केने मुख्य प्रशंसा। प्रदेश दू सरकार जनकपुर चुरोट कारखाना लिमिटेड के प्रयोग विहीन रहल पावर हाउस आ छापाखाना लेब पहल शुरू केने छनि। जनकपुर चुरोट कारखाना लिमिटेड बंद भेल संगे प्रयोग में नहीं रहल पावर हाउस आ छापाखाना के संचालन में आन प्रदेश सरकार के आंतरिक मामला तथा संचार मंत्रालय पहल शुरू केने छनि। किछु दिन पहिने आंतरिक मामला तथा संचार मंत्री भरत प्रसाद शाह प्राविधिक मंत्रालय के कर्मचारी सहित के लऽ कऽ पावर हाउस आ छापाखाना के निरीक्षण केने छलनि। प्राविधिक सब सामान्य मरम्मत संभार केलाक बाद ई संचालन होब सकत कहलाक बाद मंत्रालय एहि दिस आगा बढ़ल अछि। जनकपुर चुरोट कारखाना लिमिटेड पावर हाउस में विभिन्न 5टा जनरेटर सब सेहो रहल अछि। बिजली बत्ती नहीं रहल समय में काज प्रभावित होब सकला से प्रदेश सरकार पावर हाउस लेबल लागल आंतरिक मामला तथा संचार मंत्री भरत प्रसाद शाह जानकारी देलनि। जनकपुर चुरोट कारखाना लिमिटेड रंगीन छापाखाना लंबा समय से प्रयोग विहीन रहला से संचालन के लेल अपना सब जिम्मा देव संघीय सरकार संग आग्रह केने जानकारी देलनि। पावर हाउस आ छापाखाना लेबाक लेल प्रदेश सरकार प्रधानमंत्री तथा मंत्रिपरिषद के कार्यालय, संघ के उद्योग मंत्रालय आ नेकपा माओवादी केंद्र के केंद्रीय कार्यालय में सेहो पत्राचार क चुकल जानकारी देलनि। पावर हाउस आ छापाखाना संचालन के लेल संघीय सरकार के आग्रह केने छी। मंत्री शाह कहलथि संघीय सरकार सकारात्मक रूप में एहि के लेने छनि त संघीय सरकार के मंत्रिपरिषद विस्तार भेलाक बाद ई प्रक्रिया आगा बढ़त। प्रदेश सरकार के अपन छापाखाना नहीं रहला से वर्षेनी करोड़ों रुपया छपाई में खर्च होइत अयला से आब अपने छापाखाना रहल खन में प्रदेश सरकार के खर्च कटौती होब मंत्री शाह के कहब अछि। चालू आर्थिक वर्ष में प्रदेश सरकार छापाखाना के लेल बजट सेहो छुटियौने अछि। मंत्री शाह कहलथि मुदा हमर सभक पहिल प्राथमिकता जनकपुर चुरोट कारखाना लिमिटेड के छापाखाना संचालन केनाइ अछि। ई संचालन नहीं कयल गेल खंड में प्रदेश सरकार अपने नया छापाखाना खरीद करता। प्रदेश दू सरकार में नेपाली कांग्रेस मंत्री बनल सब बीच उत्पन्न मंत्रालय संबंधी विवाद में उच्च अदालत जनकपुर धाम सिंचाई मंत्रालय, भौतिक पूर्वाधार विकास मंत्रालय माथाते में रह आदेश देने अछि। कांग्रेस के उपसभापति बिमलेंद्र निधि निकट के ओम प्रकाश शर्मा के मंत्रालय बांटफाड़ में खाने पानी ऊर्जा तथा सिंचाई मंत्रालय के जिम्मेवारी तोकल गेल छल। मुदा मंत्रालय अलग कयल गेल क्रम में सिंचाई के भौतिक पूर्वाधार मंत्रालय माथात राखल गेल अछि। सिंचाई के भौतिक मंत्रालय माथात रख मंत्री राम सरोज यादव अडान लेने छलनि त नेकपा प्रदेश संसदीय दल के नेता समेत रहल यादव सिंचाई शर्मा के देबाक लेल तैयार नहीं भेलाक बाद विवाद उत्पन्न भेल छल। उपसभापति निधि निकट मानल गेल यादव संगे अखन संबंध ठंडा पड़ल समेत बताओल जाइत अछि। मुदा शर्मा के पहुंच कांग्रेस में निधि बाहेक अन्यंत्र नहीं देखल जाइत अछि। खुला रूप में नेता निधि यादव के सिंचाई छोड़ऽ लेल कह नहीं सकलो पर अदालत धरि जाय लेल शर्मा के उकसैने निधि रहल बताओल जाइत अछि। मुख्य न्यायाधीश विनोद शर्मा के इजलास आंतरिक आदेश जारी कर नहीं मिला से न्यायाधीश राज्य लक्ष्मी बचार्य के राय संग सहमति जनबैत बहुमत के आधार में विपक्षी के मांग अस्वीकार केने छनि। खाने पानी आ ऊर्जा के काज प्रदेश में खासे नहीं देखल गेला से मंत्री शर्मा सिंचाई मंत्रालय समेत लेब जोड़ बल देने छलनि। मालदार मंत्रालय मानल गेल सिंचाई के यादव नहीं छोड़ अडान कायम रहल बाद विवाद अदालत धरि पहुंचल अछि। भौतिक पूर्वाधार मंत्री रहल तत्कालीन जसपा के नेता जितेंद्र सोनल भारी आर्थिक चहल थल खेने सिंचाई में जानकारी देल गेल छनि त सिंचाई मंत्रालय नहीं भेटलाक बाद मंत्री शर्मा निराश भेल छनि। अदालत के आदेश के सम्मान करैत मंत्रालय के कार्यक्रम सब आगा बढ़ाब भौतिक पूर्वाधार विकास मंत्री राम सरोज यादव जानकारी देलनि। प्रदेश दू सरकार में मंत्री सब बीच गुटबंदी रहलो पर अधिकार क्षेत्र के विषय में विवाद अदालत धरि पहुंचल छल। अधिकार क्षेत्र तोका काज एन बमोजिम मुख्यमंत्री कार्यालय के रहल बताओल जाइत अछि। मंत्रालय सेहो अधिकार क्षेत्र विषय के काज मुख्यमंत्री के रहल आ हुनकर आदेश के पालना करत जानकारी देलनि। प्रदेश सरकार उपलब्ध करेने 12 करोड़ रुपया में जानकी मंदिर के विद्युतीकरण कयल जेबाक नाम में भेल भारी अनियमितता के छानबीन में ढिलाई होबय लागल अछि। बृहत्तर जनकपुर क्षेत्र विकास परिषद अधिकारी क्षेत्र से बाहर जाकर प्रदेश सरकार से 12 करोड़ रुपया जानकी मंदिर के विद्युतीकरण के नाम में अनियमितता केने पायल गेल अछि। जानकी मंदिर मांग नहीं केने बादो विद्युतीकरण के लेल प्रदेश सरकार बृहत्तर के 12 करोड़ रुपया उपलब्ध करौने छल। मुदा यह में भारी अनियमितता भेल चौतरफी आवाज उठऽ लगलाक बाद मुख्यमंत्री लाल बाबू राउत छानबीन करय लेल 3 सदस्यीय समिति गठन केने छलनि। समिति छानबीन में चाँखि नहि देने अछि। अखन धरि समिति एकटा पत्र प्रदेश सरकार के बजट खर्च संबंधी कागजात सब सुरक्षित राख आ दोसर पत्र व्यय संबंधी कागजात सब समिति के उपलब्ध कराबऽ लिख बाहेक कोनो प्रक्रिया में आगा अखन धरि बढ़ नहीं सकल अछि। योजना में चरम अनियमितता केने कार्यकारी निर्देशक बलराम ठाकुर आ लेखापाल सावित्री गिरी के छानबीन के दायरा में राखब बताओल गेल अछि। ठाकुर समिति के कागजात उपलब्ध नहीं करा काठमांडू में अधिक समय रह बीतल रवि दिन कार्यालय में घुरल छनि। देखल जाय तो प्रदेश सरकार अखन धरि गठन केने कोनो छानबीन समिति के प्रतिवेदन सार्वजनिक नहीं कयल गेल अछि। छानबीन समिति के आधार में कोनो कार्यवाही नहीं कयल गेल देखल गेल तऽ ठेकेदार कंपनी के दिस ठाकुर दावी केने अनुसार 1500 घंटा आयु भेल चिम 2.5 लाख में खरीद कयल गेल जानकारी देने छनि। सोलार के आतो पतो नहीं रहल मुदा 59 लाख के एस्टीमेट क 16 लाख अखन धरि निकालल गेल अछि। जानकी मंदिर में सोलार संबंधी कोनो उपकरण कतौ नहीं देखल जाइत अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग में सेहो उजूरी दर्ता कयल गेल मुदा ओहो रहस्यमय ढंग से मौनता धारण केने छनि। 5000 घूस लेने अभियोग में कर्मचारी नियंत्रण में लैत आयल अख्तियार 12 करोड़ के अनियमितता के उजूरी छानबीन के प्राथमिकता में रखने छनि से नहीं देखल जाइत अछि। कतेको गोटे के अनुसार ठाकुर काठमांडू में रहल समय विभिन्न शक्ति केंद्र में जाकर सेटिंग मिलेने आरोप लगौने अछि। काठमांडू उपत्यका में राति से भऽ रहल भीषण वर्षा के कारण नदी आसपास आ नीच ठाम के बस्ती डुबान में पड़ल अछि। 382 टा घर डुबान में पड़ल अछि तऽ 158 गोटे के उद्धार कयल गेल काठमांडू प्रहरी जानकारी देने छनि। प्रहरी के अनुसार काठमांडू के मूल पानी मनोहरा बस्ती, काली माटी आ बलखू तरकारी बाजार, बालाजू के नेपाल टार, शंखमूल पार्क, कुलेश्वर हाउसिंग, कोटेश्वर के नेरे फाट लगायत के बस्ती डुबान में पड़ल अछि। बागमती, विष्णुमती लगायत के नदी आसपास के अधिक सुकुमवासी बस्ती डुबान में पड़ल प्रहरी जानकारी देलनि तऽ बाट के अधिक ठाम सेहो जलमग्न देखल जा सकैत अछि। बाट नदी आ पोखरि जेहन भेलाक बाद पैदल चलऽ आ गाड़ी चलाबऽ में समेत समस्या होबऽ लागल अछि। काठमांडू संग जोड़ल काभ्रे के बनेपा बाजार सेहो जलमग्न भेल अछि। अखन देश में उत्तर पश्चिमी बंगाल के खाड़ी में अवस्थित न्यून चापीय क्षेत्र के प्रभाव रहल अछि। मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार अखन देश भरि सामान्य से पूर्णता बदली रही के प्रदेश 1, प्रदेश 2, बागमती, गंडकी आ लुम्बिनी प्रदेश के अधिक स्थान समेत तथा बाकी प्रदेश के 1-2 स्थान समेत मेघ गर्जन ठनका लगायत के हल्का से मध्यम वर्षा भऽ रहल अछि। सोम दिन देश भरि सामान्य से पूर्ण बदली रही के अधिक स्थान समेत हल्का से मध्यम वर्षा के संभावना रहल मौसमविद जानकारी देलनि। प्रदेश 1, बागमती, गंडकी आ लुम्बिनी प्रदेश के किछु स्थान में मेघ गर्जन ठनका सहित के भारी वर्षा के संभावना रहल अछि। मंगल दिन सेहो देश भरि सामान्य से पूर्ण बदली रही के अधिक स्थान सब में हल्का से मध्यम वर्षा के संभावना रहल मौसम विभाग जानकारी देने अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम में आजू सामान्य गिरावट आयल अछि। तोला में 100 रुपया से घटि कऽ सोना आजू 91,400 रुपया में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। महासंघ के अनुसार चांदी काल्हि जेहन आइ सेहो तोला के 1230 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। अफगानिस्तान में तालिबान ऊपर एक गोटे महिला प्रहरी के हत्या केने आरोप लागल अछि। 8 महीना के गर्भवती रहल महिला सुरक्षाकर्मी के घरे में प्रवेश क कऽ बंदूकधारी समूह हुनकर पति आ बेटा बेटी के आगा में हत्या केने बीबीसी जानकारी देलक अछि। ओ महिला के परिवारक स्रोत आ प्रत्यक्षदर्शी सब के अनुसार तालिबान हत्या केने दावी कयल गेल अछि। गोली दाइ के हत्या कयल गेल महिला के शरीर आ मुँह समेत क्षत विच्छेद कयल गेल जानकारी देने छनि तऽ स्थानीय कारागार में कार्यरत ओ महिला सुरक्षाकर्मी के किया हत्या कयल गेल एखनो खुजल नहि सकल अछि। अफगानिस्तान में पछिला समय अधिकार मांग करैत महिला सब केने प्रदर्शन में ओ संलग्न भेल आशंका में हुनकर हत्या कयल हो गेल होब सकबाक आशंका कयल गेल अछि। एहि संगे तालिबान घटना संबंध में अनुसंधान करत जानकारी देलक अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हेबेटा करब। तखन के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।